चल डॉक्टर कहलकौ ना कि सौकरेत बिस्कुट रारू ई सब नहीं खाए ला कहलकौ ना केना खो खासी हाँ कहलकै कि बिस्कुट सौकरेत जे खाया है ना से एकरा पेट में अटक गया है। हाँ एक झोरा दवाई दे देलकौ हुआ बुझली। आब एहन गलती नहीं करियही ना ना करबही। हाँ गाड़ी आबै से जा दे जा दे जाओ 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 गाड़ी। सुन रे रे तोरे कहाँ से आओ बोलना ना ना कहबही। हाँ आ कहलकौ हुआ डॉक्टर समय से स्कूलो जाए ला बुझली। स्कूल जाइए समय से चौकरेत बिस्कुट रारू ना खाए के है। आ एहिमे 6 गो सुइया रखले से, से फोन पर देतै कंपाउंडरा के पैसा देबी तस भोंक देतौ। आ ओकरा बाद की सी कि एहिमे दवाई सी से खाली मुँहे में खाए के सी बुझली। हाँ आ एगो मलहम सी से गाँठ पर लगावे के सी ठीक। तो ए ठीक से रहिए। आब जे बदमाशी करली तू तो हम डॉक्टर लग नहीं ले जबौ। उ बदमाशबा जे मास्टरबा सु तेकरा लग ले जबौ आ खूब पिटबाबो बुझली। करबाही बदमाशी नहीं ना करबी। कौन धोसुआ सब हमरा बस्सा के दिथिया देलक मकई के रोटी खाइत से न सान। हाँ हो हो की भेल? ई तऽ सवारी बैसर छियै एहिमे। की भेल? करी कि हमर बच्चा के तबियत खराब छै, एकरा पेट में बिस्कुट अटक गेल छी। एने आबऽ ने। आ उमरे टेम्पू वाला सोर देलकै आ बच्चा नीक रहती तऽ पैदल चल जतियै। हाँ। लेकिन एकरा बिर बीमारी भेल है। बिर बीमारी? हाँ बिर बीमारी अच्छा, अच्छा, भेल। बीमारी भेल है। हाँ। कथी भेल है इनका? एकरा पेट में बिस्कुट अटक गेल सी डॉक्टरबा पेट में कहलकै। बिस्कुट अटक गेल छै? पापा बिस्कुट। पापा? हाँ। तऽ एहिमे दवाई सुइया देलकै या सुइया देलकै गान में भोकेरा। हाँ। आ दवाई देलकै मुंह में खाइरा करके ठीक हो जाएगा। अरे एकरा कत्ता ल जाय के छै से कहू ने। हाँ बिसरे गेली देखियो गलती में मिस्टेक हो गेलै। हाँ हाँ बुझियौ। आ तोरू में तब बात सी की हाँ। हम घर अभी हमर दूर सी। हाँ। तऽ कहलियै कि हमरा रिक्शा पहुँचा दे। हमर बेटा कहै छै कि टेम्पू भाड़ा करे रह तऽ ओते पैसा नहीं से रिक्शा भाड़ा कऽ सकै छी। अच्छा हाँ। बात ई छै ई हमर मामा है। अच्छा। हमर मामू है। ए। तऽ हमरा रिक्शा चलेना अभी यहाँ पर सिखा रहल छलै। तऽ जो सीख ग। आहा, आहा, हाँ। सुनू ने जब सवारी भेटते तब ऐसे किया ने लऽ जेबै हम। अच्छा। हाँ। ठीके छै। मामा, सवारी भेटला हन लऽ जाब। हाँ। भाड़ा में तऽ किया ने लऽ जेबै। चलो तऽ घुरबा घुरबा रिक्शा। जा जा, पहिले चल, जा जा। रिक्शे से सरै छी की? हाँ। चिंता नहीं करू डॉक्टर के पास ल जाय के छै ना। ना डॉक्टर के यहाँ से चलि एलियै एक झोरा दवाई देलकै या। हाँ, हाँ। हाँ, हाँ। चल बैठ बुआक पोताई में। हाँ, बैठ बैठ। ठीके छै। हाँ। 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 मामा, हाँ। मामा। हाँ। अरे हम सीख गेलियै मामा। तू ही चलेबी? हाँ हम चलेबे तू चिंता नहीं कर तू आराम से जा आ घर में मरवा के रोटी ओ हो, चटनी। ओ हमर बेटा के खोखी होय लागल ई पर्दा गिरा दहो न। हे पर्दा उर्दा गिरा नहीं दे। छै, ठीके छै, खोखी ना, ना, होतै। ई गिरा दहो न। कहे के ढुलका दिहे के। नहीं नहीं मामा अरे हम सीख गेलियै मामा। हम दवा। हाँ। हमरा बच्चा के खोखी होय छै डॉक्टर कहलकै बंद रिक्शा में ना जा रहा ई हटा दहो न पीछे। ओ मामा एकरा केना हटबै कनी खोल दहो त। ए कहलकै ये मुरी मसला सीख रे रे सी अभी तक कुछो न सीख रे। हां आ बोले। पर बउआ पसुआ लागत रहता आ तोर में। ठीक छै ने? मामा, कते सन जा तू आराम से खाना खा आ हम तोरा फोन करै छियौ की? आ जे पकड़ के बैसो। से आधा आधा बांटि देबै की मामा? कौन धोसिया हमरा बच्चा के हो धीरे धीरे रे सारा गुर कबैत हो डर होइया। हाँ। धीरे धीरे सरिया हो धीरे धीरे। पार्की में हो के सरमान चरीरी मैं तो अपने बर्मा के गाम सलीरी। हे अहाँ डॉक्टर यहाँ जेबै कि यहाँ अहाँ कहो? ए डॉक्टर के यहाँ से सही रही रही तब ना झोरा में दवाई रे रे सी है बस। ए, त गाना कौन गाबै छै? पालकी में हो के सवार चली रे मैं तो अपनी साजन के द्वार चली रे। हाँ अब साये के घर जाबे ना रिक्शा में से उतर के। अरे बाप रे बाप, तै रा। भूल जाइ अब तोरा मन की होय सो कि ऊ वाला गाना गा दियो शाम ही धुआं धुआं आ आ आ ई नाम सुना सके से ई बैठे- बर्मा के सुनाबे। सुनू ना। अरे धीरे धीरे से रिक्शा को चला। अब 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 अरे पोता आ कथी खा के आया है जो पदरा। अरे बाबा बा। बाप रे बा, ई तभी आ मामा त सिखा देलके, बस पीछे जे 2 क्विंटल के बैठे ने से नहीं ने। रे रिक्शा वाला कथी पात पात के घिने रे से। अच्छा ठीक आ? छै, ठीक छै। आ, आ, आ। एकरा देखते हमरो पदाई रागर आ धीरे आ धीरे से रिक्शा से ले जाएंगे। आर तोरू में। आ, हाँ यहीं पर उतर। अरे बाप रे बाप, उतरो उतरो। तंके ई दवाई के मोता पकड़ा ना। ठीक है से। बाबा बा, बैसर बैसर में दांत में दर्द होते, एक कोरा में चढ़ के उतरना। हे, केहन बात करै छी, हम कोरा में लू अहाँ का? बस्सा बीमार सी ने तेरा कर। आबू आबू। रुक जा रुक जा, हो मत दबा बाबा बा। आ आ आर तोरू में आ बोहक पोता। हलिया। अरा ठीक है सी, अब जा। हे, कथा जेबै पाइ दिअ ने। पाइ? हाँ। कथी के पैसा? हे, अहाँ के लऽ के एलू हम तो ओकर पैसा नहीं देबै। ए ई पागरे हो गेलै रिक्शा वाला, रिक्शा चढ़बै चढ़बै देने आ बौआ। जा। आ ई केहन बात करै छी? अरे रिक्शा पर अहाँ चढ़लियै ना? आ तऽ चढ़लियै तऽ उतैरो गेलियै ना, तऽ अरे पैसा कथी के? अरे तो उतरलियै तऽ अपना जगह पर उतारि देलहुँ ना अहाँ का। ए उहाँ सरलियै। हाँ। ओने में। हाँ। आ यहाँ में उतर गेलियै। हाँ। तऽ पैसा कथी के मांगे सी? अरे तो पैसा कथी के मतलब, मेहनत के जे लऽ के आए धर रे भाई। रिक्स- अहाँ के जे लऽ के एलहुँ हन। रिक्शा भगे सु जो ने रेखे। यार रिक्शा भजबै जो नहीं ते चलि जेबै, पाइ दिअ ने पहिले। ए कथी के पैसा रे? फेर कहै छियै मारि भऽ जेतै ई बात के हाँ लेल। मार हो तो हमहूँ तोर घर फुरा देबो। हे, केहन बात कहै छै अहाँके लाज शरम नहि होइए? हाँ, तोरा राज अरे होइ देख- सु एगो मुगी से पैसा मांगे से रे बोहा पोता। हे, अहाँके दिमाग खराब भऽ गेल हन। तोरे दिमाग अरे खराब अहाँके लऽ के एलू हन टोटल पूरा 12 किलोमीटर रिक्शा से चला कर। कथी के पैसा मांगे से से कह? अरे अहाँके फूल पलाश से लऽ के एलू हन यहाँ बिठौली तक तऽ पाइ नहि देबै? अरे फूल पलाश में हम चढ़ रही तोरा रिक्शा में। हाँ। तो मिठौरी में उतारो तो गिरिए हुआ तो पैसा कथी के रे? हे, तो उतर गेलियै तऽ पाइ नहि देबै? पैर हाथ पैर दुखा गेल, चलबै चलो। ए छड़ा ए छड़ा, ई छड़ा देखियौ तऽ रिक्शा अहाँके एना एना चलबै है। हमरा बस्ता के डॉक्टरवा ना मारल के तू मारबी रे बोहा पोता? 1400 के दवाई लायल छी। हे, तऽ कहै छी मुँह सम्हार के बात करू। बस्ता पैसा दियौ, बात खत्म करू। कथी के पैसा? फेर कहै छी झगड़ा भऽ जायत, हाँ? पंचायती बैठा जेतै गाँव में। हम चढ़लिए रिक्शा में तो हम उतरियो गेलिए, तो पैसा कथी के मांगे से? और हे रोक सा। भगवान, अहाँ जे बैठ के एलियै ना, हम जे ओते दूर से लऽ के चला के एलियै तेकर पाइ मांगे छी, 250 रुपया दियौ। अरे तोरी 250 रुपया? हाँ। ए 250 रुपया तोर बाप कहियो देखले होतो मतबल? तोरी भला के, हमरा बाप पर केना जा रहल छै, बाप पर केना जा रहल छै? हे, हमर 250 रुपया बात तो छोड़ू। अरे हम वहां सरलिए वहीं यहाँ उतरलियो, बात खत्म। जा, पाइ नहीं मिलते? जे चढ़े से उतरे से ना। हाँ तो उतरलिए। हम सरलियो। हाँ तो ओकर पाइ। अच्छा सरलियो तो पैसा देलियो ने? ना देलियो? कहाँ देलिए? देतिए तो तो उतरलियो तो कथी के बाप के हुरुआ वाला पैसा मांगे से रे? देखै छियै? हाँ। फेर कहै छी मुँह सम्हार के बात मुंह करू। संभाल के पाइ तो दियौ, पाइ दियौ। कथी में दवाई सीधे देबे तुनकी वाला। हे, फेर कथी कह रे दियौ, पाइ ले देलक छी। हाँ। नहि देबै पाइ अहाँके? अपने डॉक्टर बा फोन पर दुगो सुइया दे से सारा सत पताई सी आ। लेलही बाकल है कन, केकरा रिक्शा पर उठा लेली? तुए बाकर से। फेर कहै छै मुँह सम्हार के बात करू। हो रोक सा। हे, लोक सब- देखू ना, हम फुरपरास में एक रिक्शा में चढ़ गेलिए आ यहाँ मिठौरी में उतर गेलिए, तो पैसा कथी के मांगे से रे? अरे बाप रे बाप। उतरियो तो पैसा देबे ना करलियो, तो उतरलियो तो कथी के पैसा मांगे से रे? अरे भगवान, अहाँके घर तक ला देली तऽ पैसा नहीं देबै? ए एहनो कहीं बेरे चढ़े के पैसे नहीं से उतरे के पैसा। आह, जाइ छी अल्लाह। गरम पानी में अगर दवाई खियाबे के। कहै छी चुपचाप पाइ दऽ के जाओ। कथी के पैसा? फेर कहै छी जा हे। ए, भागो ने। ए हाँ। बाप रे बा, केहन ललही बत्ती से पाला पड़ गेल। पहली बार रिक्शा सीख के पैसेंजर उठा के लऽ के एली फूल परास से बिठौली तक, अरे एको गो पाइ नहीं देलक। केहन ललही बत्ती से हमरा पाला पड़ गेल छल? बोलू, चढ़लिए तऽ पाइ नहीं देलिए, उतरलिए तऽ कोन चीज के पाइ दिए? आरो तोरी भला के। ई रे अब भैया। मामा। हाँ बोल। मामा। हाँ। तू एम्हर कतऽ एलह? अरे हम तो बिठौल से पड़े तो रक्षा दऽ के एलियो, तो रक्षा चलेली, पाइ देलको कि नहि देलको? पाइ देलकै कि नहि देलकै के उ पैसेंजर? हाँ तो ओ मामा, हम तऽ लूट गेलियै, बर्बाद भऽ गेलियै। उ ललही बत्ती हमरा पाइए नहि देलकै। कहै छै कि हम चढ़लियै आ तब उतरि गेलियै, तब कोन चीज के पाइ दियौ, बताबऽ। चढ़े के पाइ तऽ सब दे, उतरे के पाइ के दे रे? आँय, हाँ तऽ चढ़े के पाइ तऽ नहि ने देलकै मामा। चढ़े के पाइ उतर चढ़ी के देलको, उतरही के पाइ देलको, कोनो पाइ नहि देलको तोरा। आइ की भऽ रहल छै? हम पागल उगल भऽ गेलियै हन की? लगे है मामा ओ ई जब जब मुथरवा पी ले छै तऽ ई अपने आप के नहि चिन्है छै, तऽ हमरा कतऽ से चिन्हतै, हमरा कतऽ से चिन्हतै। मामा हमरा से गलती भऽ गेल, तू अपन रिक्शा सम्हारा सम्हारा, हम घर जाइ छी।